गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर साक्षात पर ब्रह्मा, तस्मै श्री गुरुवे नमः। बाबा विश्वकर्मा की जय। ओ बाबा विश्वकर्मा के याराती हम देबै। बाबा विश्वकर्मा के आरती हम देबै। ओ बाबा विश्वकर्मा के आरती हम देबै। ओ बाबा विश्वकर्मा के आरती हम देबै। ओ बाबा विश्वकर्मा के हम मनेबै। ओ बाबा विश्वकर्मा के आई हम मनेबै। ओ बाबा विश्वकर्मा के आई मनेबै। ओ बाबा विश्वकर्मा के आई हम मनेबै। ओ बाबा विश्वकर्मा, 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 बाबा विश्वकर्मा, ओ बाबा विश्वकर्मा, ओ बाबा विश्वकर्मा, बाबा विश्वकर्मा, ओ बाबा विश्वकर्मा, ओ बाबा विश्वकर्मा, ओ बाबा विश्वकर्मा। मैं गए मैं गने की भेलै बौआ? के कते छी गए मत की कथी? कहलिए कि पूजा भ गेल एखन, अब शिव रात आरती के गीत गाबि रहल एखन, बुझली? अच्छा। जल्दी जाइ छी हम प्रसादी ले। ठीक है, ठीक है। ले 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 या बत्ती लोग जाइ छी। ई मत के हमला किया मारली गे? तोरा मारलियो केला और बेटा के फुचके लकन जाइ छी प्रसाद लेला आय। के कमे लिए? चुप तू, ई लक जेबही आ आइ ने भरि के प्रसादी अनबी, बुझलिही? पैसा देने छी ओकरा हम, ओनाहिते फ्री में नहि लेबै प्रसादी। ते एते खेबी भइल के देते त खेबी एते? अरे अपना सब नहीं खा सकबी, नानी गांव पठा देबो। आय मामी के जब बच्चा होनहारी है, ओकरा मन लागल है बुनिया ला, पठा देबो नानी गांव और वैसे ऊपर से मौसी ला पठा देबो, बुझली कि नहीं बुझली है? आ 2-3 दिन तक अपना सब खाए ना खाए, दही में मिला मिला के दही बुनिया कते नीक लगैत रहे है, लेकिन फुचकी लका जाय है ओहि में भर के प्रसादी लका भी है। अरे देते नहीं मैं भइल के? तो देते ना, पैसा देने छी हम, कोनो फ्री में मांगे छी आय? नहीं देते त कल बात तोला हम कहबो। कथी कभी लऽ के बुनिया में भर के। ठीक है, हम जाइ छी, जल्दी चल, देखै छी आरती भऽ ले ओतऽ। सही कर, जल्दी जो न त खत्म भ, जल्दी जो। हूँ, जाइ छौ। भर के लगा भी है। ठीक हो अपने बाप, पूजा भऽ गेलै, आब आरती वाला गाना गाबै छलै, जल्दी चल जाइ छी, एहिमे भैल के लेबै, भैल पतिता हमर माय कहलकै हन भैल के नेने ये, भैल के बुढ़िया लऽ जेबै तऽ बड़ खुश हेतै। अरे थारी में परोसल छै का मोती चूर के लाडू, बाबा विश्वकर्मा के गीत सब गाबू। थारी में परोसल छै का मोती चूर के लाडू, बाबा विश्वकर्मा के गीत सब गाबू। ओ बाबा विश्वकर्मा, ओ बाबा विश्वकर्मा, ओ बाबा विश्वकर्मा, बाबा विश्वकर्मा, बाबा विश्वकर्मा, ओ बाबा विश्वकर्मा, ओ बाबा विश्वकर्मा, ओ बाबा विश्वकर्मा, ओ बाबा विश्वकर्मा, बाबा विश्वकर्मा, बाबा विश्वकर्मा, बाबा विश्वकर्मा, ओ बाबा विश्वकर्मा, ओ बाबा विश्वकर्मा। बाबा विश्वकर्मा की जय! बाबा विश्वकर्मा की जय! बाबा विश्वकर्मा की जय! वाला बाबा की जय! चल चल हमरा प्रसादी दो। खाइ खाइ भऽ गेलै। हो हो, हमरा प्रसादी दो दे एहिमे। जल्दी चल। की बात रे? एहिमे बुनिया भइल के दो दे हमरा प्रसादी। अरे देखियौ यौ सरकार, आय अरे एते गो तू हांडी लऽ कऽ चलल यहाँ, बरसा जाय में दऽ दियौ। अलो तोली के हम ऊ चंदा देने छो प्रसादी में भइल के दाख न हो। आय? यौ यौ, तऽ 10 प्रसादी ओहिमे रुपैआ ओते तोहर प्रसादी ना मिलै देलकौ छै। हन। तऽ प्रसादी आ तू प्रसादी बड़का जकाँ हांडी लेबै। लऽ कऽ लऽ लिहन। अच्छा। आय? बैल चला, तू यहाँ छौ खेबक अपने खेबक, हमला नहीं देबक। 10 रुपैआ देले हन, ओहि हिसाब से हम दऽ दै छियौ, बुझला की नहीं? ए 10 रुपया में 5 रुपया दिल कहीं। हाँ। कहाँ दिल के 10 रुपया बोल के 5 रुपया दिल चल के। जो। अलग तोल के एक बे। यौ। हाँ, 10 रुपया कते प्रसाद होता रे, कते होता? ए छिके बा। यो सुन। बुझियौ यौ। तो प्रसादी प्रसाद से जका ना लेवे कि हंडा लेके ले नहीं को प्रसादी ई कमिटी जे कोनो बगीचा के नहीं बैठा हुआ है, बताइयो। बुझा कि नहीं, पढ़ लिख के बैठा हुआ है। हाँ। हम हुए इस कमिटी के माइन अध्यक्ष, बुझा कि नहीं, आ ई हुआ मेरा सचिव। अच्छा। हाँ। तो अपने सब मिल के खेबक ने हो, अपने सब मिल के खेब, हमरा नहीं देबो, हम जो उ चंदा दिया देने जाएगा छियै, बवाल पैसा। कर देबो। अरे, हाँ। आप जो पैसा दिए हैं तो लाइट आया है, चमकी आया है, डेकोरेशन हुआ है, तो उसमें ना खर्चा हुआ है। हाँ। आप हंडा लेके जो आए तो प्रसाद प्रसाद ही जगह ना होगा आपको। बाप के अलुआ हमले पैसा थे होता है, हैं? तुम लोग काहे न दिया? हम लोग हमको प्रसादी चाहिए तो चाहिए, हम 10 रुपया दिए ना हो। ले छौला, ले छौला, ऑर्केस्ट्रा आनलिए, नाल हम जे बजबै छी त हमरा ने पाइ चाही रे। ए बेचे हमने अकल बकल वाला अरे, छुने अकल छिए। बकल अरे, नहीं वो बजै ढोल छी। वाला सटे पर बेचारा यार है। हाँ। आले हाँ। कुछो पलाना, हमरा प्रसादी चाहिए तो चाहिए। 10 रुपया का बहुत हो गया ई। हम नहीं लेंगे इतना नहीं, प्रसादी, हम उछल देंगे, हमको प्रसादी चाहिए तो चाहिए फैल के। नहीं दे दे तो एतऽ से जो, जा, जा, चल, चल। ए, भाग, भाग एतऽ से। नहीं जाएंगे, क्या कर लेगा तुम लोग, क्या कर ए, लेगा? सीधे थोपिया देंगे, हम क्या कर लेंगे? ए, तो हम उछाल देंगे किसी को, जाइए, हम जाइए। थोपला देंगे, जाइए, हम जाइए। 10 रुपया पैसा दिया है दीजिएगा। चंदा, 11 हमको बरस पैसा से नहीं समिति चला रहा है, 11 बरस से। पैसा दीजिए 5 रुपया। बैठिए, मांगेगा, बैठिए, जैसे बैठिए, पैसा बैठिए। चाहिए। बैठिए। हल्ला कर दिया। इतना बड़ा हाँ, तनी बड़ा बच्चा हल्ला करता है बे। ए, तुम्हारा तनी बड़ा बच्चा होकर हल्ला करता है। बड़का आपका अपना आपके नवाब चलता है तू, देख, देख। अपना आपके नवाब चलता है। मुंह ले जाता है रे, चलो यहाँ से। ए, क्या करेगा? समिति क्या- क्या करेगा? मारेगा तू। ए, चल। ए, ए, हम मारेंगे, हम मारेंगे। बराबर जो मारेगा, रे। अरे, एक भी हाँ, छोड़ेंगे जाके हम। क्या करेगा तू? 10 रुपया दिलक में आकर चंदा। अयो भैया, हंडी लगा, हंडी लगाओ भैया। हंडी लेके नहीं आएंगे। हाँ, फ्री में पैसा आता है, कमाने में मेहनत लगता है, मेहनत। मेहनत लगता है, वही हिसाब से मैं दे दिया 10 रुपया, कितना होगा दे? कितना ए, होगा? तो भैल के नहीं देगा तू? हर गांव हमको बांटना है। भैल का बांटना है, हमले पैसा में छे, हमले पैसा में छे। तो 10 रुपये का इतने से ना होगा। थोड़े पैसा है 10 रुपया, 10 रुपया पूजा हो गया, इतना बड़ा मूर्ति रखे हुए होता। जितना 10 रुपये का मूर्ति देखो तो। मौलागंज से लाए हैं, मौलागंज से मूर्ति। चलिए प्रोग्राम चालू है। तीन सौ अरे पैंतीस रुपये मूर्ति का आप मूर्ति है। लोग आने हैं, हम क्षमाते हैं। बाबा इधर, इधर। है क्या हुआ? अरे हमरा बहुते काम देखे के रात में प्रोग्रामो है, बुझलही? ऑर्केस्ट्रा के प्रोग्राम से मुजफ्फरपुर से मंगेलिए हैं। ज्यादा हमरा सबके माथा पच्ची नहीं कर दे, दलियो प्रसादी सेहा ले आए तो से जो बहुते काम हमरा देखे के है। देखो आपसी वाला जे बात कहै छहक, हाँ। हम करे ला तैयार छिया, एहिमे चुपचाप जा नुका के हमरा भइल दे, एहिमे प्रसादी। ओ जल्दी छन बुनिया भइल दे, नहीं तो हम की करबा छे पता है तोला? कथी? छो जे गमछा अमथबा, हाँ। आ लल्ली चापि देबा छोदी था। अरे सरबा, आइ कहल के जे छोटी मुँह आ बड़ी बात। अरे तोरा बाप के हम जे है उम्र के लोग छी, आ तू हमरा काला पकड़ लही रे? तो बाप उमल के छाक तकी, हम तो बाप के छोड़बे नहीं कले छिए, वो अच्छा लगा हम 2 थोपी घीच दै छिए। हम आ तोर तू बाप के नहीं छा? छियौ, हम छियौ दोसर आदमी। हे, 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 छोड़ दे, छोड़ दे, ले चल, छोड़ दे, छोड़ दो ना, यो। तू हमरा संस्कार नहीं है बच्चा। हरे, अरे, छोड़। हरे, ए, अरे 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 हट रे। ए, ए, मार रुक देंगे जाओ, हम, रुक जाओ, रुक जाओ, मार रुक जाओ, देंगे। तू हमका मारेगा, रुक जाओ। अरे, तू हमका मारेगा, ले। अरे, भाग। आय, हम मार देंगे। ए, ए, छोड़ दे, छोड़ दे, ए, छोड़ दे, यो, यो, छोड़ दे। चल, हम बता देंगे। भागने रे, भागने रे। ले, बैठिए। चल। बाप के नहीं छोड़ता तो हमरा नहीं छोड़ेगा। चल हम आते हैं, अपना मैं के बजा के आवे छियै, चला तो कल बात बतबै छियै तोरा। दिखा दे छौ अखन जे, अखन जे दिखा दे छियै, 3 छोल के भीतर में घुसा। जाओ बोला के ले। 3 छोल के भीतर में देखे तो उछाला जो है मूड खराब कर दिया हमको। आय सचिव साहब छोड़िए सब टेंशन और एगो झनकार गाना दीजिए बाबा ठीक है, को। उठाइए। चलिए आइए उठाइए मास्टर साहब, मास्टर साहब उठाइए। अरे कहाँ बारी लक्ष्मण देवरवा, आ कहाँ बारे प्रभु जी हमारे, आरो तारी सिया हो मैया, अरे रो तारी सिया हो मैया, आ गिरता नया नाम लो, रो तारी सिया हो मैया, गिरता नया नाम लो, रो तारी सिया हो मैया। अरे ओकर दादा के सारा उकट के नहीं झगड़ा फिर देले त हमरो नाम न कि हमर बेटा के मारत, वो हमर बेटा के अते ओकर हिम्मत आ प्रसाद नहीं देला, ऊपर से चाट चोरी के मार मरला। के लेलको आ बजाय देलको गे हमरा। गाय, गे गाय गे, हम अपन सोना के कहियो ने हम हाथ उठैली। हमर से भेले चार थप्पड़ खा ले, लेकिन हमर सोना के नहीं मारे है, आ से बजर खसुआ मारत ओकरा तो हम छोड़बै नहीं। शादी जे आराम बाँटि से रहल लो, सब छियै, सब दे दे। मुँहो देखै छियै एक बार कि नहि? अरे दोबारा देखी तिबारा ने, ले दोबारा खेल रन से देखी ना। लाइन में हे, लाइन में तू दोबारा ले ला रे। हाय, हाय। हाय हाय हाय। अच्छा छोड़ दे बच्चा, छोड़ दे, छोड़ छोड़ छोड़। आ, जाने दो। छोड़ दे बच्चा। हला हला हला। चुप जा बोलिए। मुँह देखा, मुँह देखा। हाँ भाई, घर में लो। जा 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 लियो। चल। आ, दोबारा नहीं आई, जा जा। जा। आले। नहीं, यो ठीक है, चल। ठीक है, ठीक भगलै। हां हो गेलै। चल, बिचला टोला के लोग नहीं आले। हाँ तो बिचला टोला के लोग सब। इहा इहा ले बच्चा वाला मारे लोग। अरे बच्चा, बच्चा। हमर बेटा आयल प्रसादी ले ला तो ओकरा हम मारबै? प्रसादी नहीं देली, लेकिन चार चोरी के मार मारली, चार चोरी के मार मारली। ए, ए, सब हो ये वाला पैसा फ्री के आवे है, पैसा फ्री के। देखो, बात बहुत गड़बड़ भऽ 10 गो रुपया देने छी हम तो प्रसादी किया देले में भर के। रे 10 रुपया देने छो, हिसाब सब दऽ देली। ओइ में देबै प्रसादी हम भर के, ओइ में देबै। कहाँ से? ओइ में देबै, कहीं से दू, लेकिन अहाँ आइ में प्रसादी भर के देबै, देबै भर के। अहाँ जे जे कहबै से हम तो करबै। करऽ पड़त। हमरा पूरा टोला के प्रसादी दिअ पड़तै। अहाँ चंदा लेलियै किया? चंदा लेतला में किया नहीं कहलियै कि प्रसादी हम कबे देब? रे तऽ किया नहीं प्रसादी कहलियै? भरि पेट नहीं होइ है, हाथ पर कनी दऽ देलियै आ कनी सर मुँह में धरियै, प्रसादी भऽ गेलै। नहीं, हमरा जते मन होते ओते प्रसादी लेबै। प्रसादी लेला कोई मना नहीं करे है। बुझियौ। नहीं मना करे है। ई बल चलाक, ई बल चलाक, ई चाहे कल कल तो प्रसादी का बचा लू अपना छोछलाए ले चाहे ले छलोज नहीं। सही कहली तू। प्रसादी देबै कि नहीं देबै? कथी के देबै कि प्रसादी? नहीं? चंदा देली दे के प्रसादी। हाँ। हाँ। चंदा जे 10 रुपया यहाँ देलियै तऽ 10 रुपया में ई पूजा पाठ के सामान सब लेली, जे बल बत्ती लागल है, लत्ती फत्ती लागल है, 10 रुपया में हैं? ई देखियौ, इधर है, इधर हट। ई सब जे फूल पत्ती सब लागल है, मूर्ति खरीदा के एलै है, हैं? ई 10 अच्छा रुपया ना। में एलै हन ये। आइए कहू ना, आ ई जे ढोलकिया बेचारा माथा पर हाथ दऽ के झोंकै है, हैं? से 10 रुपया में एलै हन ई? से सब हम नहीं जानी, हमरा प्रसादी चाही तऽ चाही। ए सरकार। हाँ। हमरा पाइ दऽ दिअ, घर जायब। रे पाइया के ना बातचीत भऽ बहुत रहल है। बड मारि मारत। राति में जे ऑर्केस्ट्रा प्रोग्राम से राखल गेलै हन, उ 10 रुपया में सब चलि एलै हन। तऽ उ अहाँ देखब, अहाँ जानू, हम किया जानू एकर? हम प्रसादी लेबै आ जेबै, हमर प्रसादी दू। ए ए, एक टोकना प्रसादी ला पहिले। अगला प्रसादी दऽ दियौ अथी 10 रुपया के हिसाब से। 10 रुपया के हिसाब से। ए बताए बताए बताए। ए, लिया। लिया ना। प्रसादी देबै, प्रसादी। देखो है ठीक बात नहीं बोलै छियै, सुनो सुनो। अब प्रसादी हम देबै। ए सचिन, तुम क्या कर सचिन को मार मार रही है। भीख मांग। सचिन को मार रही है। ई बात ठीक नहीं कर, सुनो सुनो। सारी है। या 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 बाथरूम में। बात ठीक नहीं कर लिया। चल चल। मैं छोड़ दूंगा। अरे पूरा चल ना गए मार। देखिए मारा पर नहीं, बहुत बात ठीक नहीं गड़बड़ हो बाली है, जाएगा। बाली है। बहुत गड़बड़ हो जाएगा बात। मिल गया प्रसादी, चलते हैं। ए विश्वकर्मा बाबा की जय। चल। नहीं मिलता तो कोई टेंशन बेटा। ना। और सबको चल। देंगे। ए, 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 पूरा टोल बकिया है। ए जनाना। छोड़िए, अरे, सचिन साहब। जाने दिए, जाने दिए, क्या छोड़िए। से मोल लिया झगड़ा? हाँ, वो सब इस तरह से मुंह लगना अच्छा नहीं है। हमरा पाइ दिअ ना, जायब हम। अरे कैसा कैसा घटिया आदमी सब होता से नहीं जाए हैं? बुझिए तो। धोराई बाबू। केहन केहन आदमी सब होता है, बुझिए। ए, रुकिए ना, आपको पहले देख रहा हूँ लेके भाग गया, अब ढोराई बाबू ढोराई बाबू चिल्ला रहे हैं। प्रसादी नहीं, प्रसादी ना होता है। देखिए तो पूरा सामान उठा के ले गया प्रसादी वाला। अब लेडीज से उसे कैसे मुंह लगाते सब? कहलहुँ नहीं हैं, भांति भांति के लोग होइ है, और जना से मुंह लगैती आ झगड़ा झांटी करती ओकरा से। छोड़ू, आइ बहुत ठीक, बैठू। छोड़ छोड़। छोड़ो, आइए आइए आइए। बैठू आउ। की कहै छी, दिल टूटि जाइ है। हर साल तऽ पूजा ठानै छी, लेकिन इएह सब समस्या लऽ कऽ जे है मन टूटि जाइ है। क्या करे, आइए, छोड़िए। खैर छोड़ू। देखलियै सब्सक्राइबर बाबू, आँय, अखनो समाजमे केहन केहन लोक सब होइ है जे 10 रुपया चंदामे दऽ दे तऽ दाबी ठोकि के प्रसादी लिए लए जे हमरा भरि बाल्टी चाही आ चाहे भरि अरिया चाही। बुझियौ तऽ प्रसादीके मात्रामे होइ छै, जेना चना अमृत होइ छै, लोकके हाथ पर दै छै आ थोड़े खाइ छै, उएह प्रसादीके मतलब भऽ जाइ कि अरिया लऽ कऽ आबि जेबै कि हमरा पारस दिअ, हम 12 बाप तऽ छी। एहन नहि हेबाक चाही। जे देलक हाथ उठा कऽ प्रसादी ओतने लऽ कऽ रहू, ओ मतलब भेलै भगवानके प्रसादी ओतने कहल जाइ छै। ई नहि कि हमरा एते दिअ, 12 बाप तऽ छी, भरि अरिया भरि कऽ। एहन विचार कखनो नहि राखब। जे गलती जनाना केलकै हन जे प्रसादीके कारण मारि पीट शुरू कऽ देलकै, आ मर्द के गिरबान पकड़ि लेलकै, एहन बात नहि। जे ओ गलती केलकै ओहन गलती सब भूलो के नहि करब। ऐसे आदमी नीक नहि कहत अहाँ सबके।